जय जनक नन्दिनी। हम राजनाथ पंडित अपने लोकनिके आइ फेरसँ स्वागत कऽ रहल छी। आइ हमसभ पढ़ि रहल छी मुंशी रघुनन्दन दासके विषयमे। मुंशी रघुनन्दन दास हिनकर नाम छलनि आओर हिनकर जन्म 1860 ईस्वीमे भेल छलनि। मातृक हिनकर छै कुआँ कमलपुर। हिनकर मातृ जे छै से कुआँ कमलपुरमे छै आओर पैतृक जे हिनकर पिताक गाम छनि ओ छै मधुबनी जिलाक सखबार। मधुबनी जिलाक सखबार हिनकर मूल गाम छनि। हिनकर पिताके नाम छलनि पलट दास आओर हिनकर मातामहक नाम छलनि वंशीधर दास। हिनकर गुरुके नाम छनि अमृतलाल दास आओर आश्रयदाता छलखिन गोपीश्वर सिंह। हिनकर आश्रयदाता जे भेलखिन गोपीश्वर सिंह। मुंशी रघुनन्दन दासक आश्रयदाता के भेलखिन? गोपीश्वर सिंह। आओर हिनकर मृत्यु भेलनि 1945 ईस्वीमे। हिनकर मृत्यु 1945 ईस्वीमे, 1860 ईस्वीमे हिनकर जन्म भेल छलनि आओर हिनकर मृत्यु भेलनि 1945 ईस्वीमे। ई जन्म आओर मृत्यु बहुत महत्वपूर्ण अछि, सबगोटाके ध्यान रखबाक अछि। आओर ओहूसँ बेसी महत्वपूर्ण अछि हिनकर कृति सब, हिनकर कोन कोन कार्य कयल छै, कोन कोन काज कयने छथिन, अर्थात लेखनके क्षेत्रमे हिनकर कोन कोन काज छनि। तऽ हिनकर छनि सावित्री नाटक, पहिल छनि हिनकर सावित्री नाटक, दोसर मिथिला नाटक, तेसर उत्तर रामचरित जे भवभूति द्वारा लिखित छै संस्कृत नाटक, ओकरे अनुवाद कयने छथिन मैथिलीमे उत्तर रामचरित। उत्तर रामचरित लिखने छथिन संस्कृतमे भवभूति आओर तकर अनुवाद कयने छथिन उत्तर रामचरित रघुनन्दन दास, मुंशी रघुनन्दन दास। हिनकर पौराणिक आख्यानक आधार पर लिखल गेल छै सुदर्शन नाटक। सुदर्शन नाटक हिनकर सेहो छनि जेकि पौराणिक आख्यान पर आधारित छनि। सुभद्राहरण महाकाव्य छै। सुभद्राहरण महाकाव्यके रचयिता छथिन मुंशी रघुनन्दन दास। सुभद्राहरण महाकाव्य छै आओर वीर बालक खण्ड काव्य छै। ठीक छै, महाकाव्य छै सुभद्राहरण आओर वीर बालक खण्ड काव्य छै। आओर जखन प्रबंध काव्य कहल जाय तऽ ई दुनू हेतै, सुभद्राहरण आओर वीर बालक। सुभद्राहरण आओर वीर बालक दुनू हेतै प्रबंध काव्य। ठीक छै, आगू देखल जाय जे उपरूपक, ई जे अहाँके दृश्य काव्यमे रूपक उपरूपक होइ छै, ओहिमे उपरूपक छै अहाँके जाहिमे नृत्य प्रधान रहै छै। तऽ ई भऽ गेल अहाँके दुतांग दव्यायोग। दुतांग दव्यायोग जे छै से हिनकर उपरूपक छनि। आगू देखै छियै की सब छै हिनका विषयमे। एकर अतिरिक्त हिनकर किछु अप्रकाशित रचना छनि जेकि बहुत प्रसिद्ध छै। हिनकर अप्रकाशित रचनामे छै मैथिली शिक्षावली, गीत संग्रह, महेशवाणी नचारी, हरतालिका व्रत कथा गद्य पदमे छै आओर अन्यान्य व्रत कथा, ई सब हिनकर छनि जे अप्रकाशित रचना छै। आन भाषामे अगर प्रकाशित रचनाके बात करी तऽ हिन्दीमे लिखल गेल छै हिनकर पावस प्रमोद। पावस प्रमोद हिनकर हिन्दीमे लिखल छनि आओर हिन्दीमे एकटा नाटक छनि भर्तृहरि निर्वेद। भर्तृहरि निर्वेद हिनकर हिन्दीमे लिखल गेल नाटक छनि। आओर राधा छवि माधुरी हिनकर ब्रज भाषामे लिखल छनि, अर्थात हिनकर आन भाषामे हिन्दी आओर ब्रज भाषामे लिखल गेल छनि। तऽ ब्रज भाषामे हिनकर की लिखल छै तऽ राधा छवि माधुरी। राधा छवि माधुरी ब्रज भाषामे लिखल गेल छै। आब देखल जाय जे कृति सब अपना सब देखने छलहुँ जे हिनकर मिथिला नाटक छै, सावित्री नाटक छै, ई सबके विषयमे आब डिटेल्स देखल जाय। मिथिला नाटक, मिथिला नाटक जे छै से बहुत महत्वपूर्ण छै कि कतेक अंकमे छै पूछल जाइ छै, तऽ ध्यान रखबाक अछि मिथिला नाटक 6 अंकमे विभाजित अछि। मिथिला नाटक 6 अंकमे विभाजित अछि। मिथिला नाटकक प्रकाशन महामहो मुरलीधर झाक सम्पादनमे 1923 ईस्वीमे काशीसँ भेल छल। तऽ एहिमे एक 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 पंक्तिसँ कईटा प्रश्न बनि सकैए जे मुरलीधर झाके सम्पादनमे कोन पत्रिकामे, मिथिला मोद पत्रिका जे रहै ओहिमे मिथिला नाटक 1923 ईस्वीमे काशीसँ प्रकाशित भेलनि। काशीसँ जेकि बनारस कहै छै, तऽ काशी बनारस जे जे छै से 1923 ईस्वीमे मिथिला नाटक नामक जे हिनकर नाटकके ग्रन्थ छनि ओ मिथिला मोद पत्रिकामे मुरलीधर झाके सम्पादनमे प्रकाशित भेल छनि। एकर अतिरिक्त आगू देखल जाय जे एकर तुलना भारतेन्दु हरिश्चन्द्रके भारत दुर्दशा नाटकसँ कयल जाइ छनि। हिन्दीमे लिखल छै भारतेन्दु हरिश्चन्द्रके जे नाटक छै भारत दुर्दशा जेकि बहुत प्रसिद्ध छै, तऽ हरिश्चन्द्र भारतेन्दु हरिश्चन्द्रके लिखल भारत दुर्दशासँ एहि मिथिला नाटकके तुलना कयल जाइ छै। हिन्दीके लिखल गेल भारत दुर्दशा जेकि भारतेन्दु हरिश्चन्द्रके लिखल छनि, तऽ भारतेन्दु हरिश्चन्द्रके भारत दुर्दशासँ मिथिला नाटकके तुलना कयल जाइ छै। ई पूछल जा सकैए जे मिथिला नाटकके तुलना कोन नाटकसँ कयल जाइ छै, तऽ ध्यान रखबाक अछि जे मिथिला नाटकके तुलना हिन्दीमे लिखित भारतेन्दु हरिश्चन्द्रके भारत दुर्दशा नामक नाटकसँ कयल जाइ छै। महत्वपूर्ण बात एहिमे एक बेर आओर हम रिपीट कऽ दे रहल छी जे मिथिला नाटक जे छै से 6 अंकमे विभाजित अछि आओर मुरलीधर झाके सम्पादनमे 1923 ईस्वीमे काशीसँ प्रकाशित भेल छल मिथिला नाटक, जकर तुलना भारतेन्दु हरिश्चन्द्रके भारत दुर्दशा नाटकसँ कयल जाइ छै। आब आगू बढ़ि रहल छी। प्राचीन नाटकमे पारिजात हरण, कीर्तनिया नाटक एवं नवीन नाटकमे मिथिला नाटक सर्वाधिक लोकप्रिय भेल। अगर हम प्राचीन नाटकमे बात करी तऽ पारिजात हरण जे छै, जकरा कीर्तनिया नाटक लोक कहै छै, तऽ ई पारिजात हरण जे उमापति उपाध्यायके लिखल छै, ई बहुत प्रसिद्ध भेल छै। ठीक छै, बहुत फेमस छै अहाँके पारिजात हरण। ठीक छै, पारिजात हरण नाटक जे छै से जँ प्राचीन नाटकमे करी तऽ ई बहुत प्रसिद्ध भेल छै। तहिना अगर हम आधुनिकमे करी, नवीनमे करी, तऽ ओ अहाँके मिथिले नाटक हेतै। मिथिला नाटक जे छै सेहो बहुत प्रसिद्ध भेल छै। तऽ मिथिला नाटकके जे छै से तुलना अगर पारिजात प्राचीन आओर नवीनमे करी तऽ पारिजात जेना हरण जेना प्राचीनमे कालमे बहुत प्रसिद्ध भेल छलनि, तहिना मिथिला नाटक जे छै से नवीनमे बहुत प्रसिद्ध छै। आब आगू बढ़ि रहल छी। उत्तर रामचरितक अनुवाद। उत्तर रामचरितके अनुवाद 1912मे सम्पन्न भेल, जकर प्रेरक प्रोत्साहक स्वर्गीय गंगानाथ झा छलनि। हिनका प्रेरणासँ लिखने छलखिन, प्रोत्साहनसँ स्वर्गीय गणनाथ झाके प्रेरणासँ प्रोत्साहनसँ लिखने छलखिन हँ उत्तर रामचरित। उत्तर रामचरित लिखने नहि छलखिन, ई अनुवादित छलै। ठीक छै, माने अनुवाद केने छलखिन। संस्कृतमे जे लिखल छै भवभूतिके उत्तर रामचरित, तकरे अनुवाद केने छथिन गणनाथ झाके प्रेरणा प्रोत्साहनसँ 1912 ईस्वीमे। संस्कृतमे सुभट नामक एकटा कविके रचना दूतांगद नामसँ भेटैत अछि। तऽ कहबाक तात्पर्य ई छै जे संस्कृतमे एकटा सुभट नामके कविके जे छै रचना दूतांगद नामसँ भेटै छै, तहिना ई ओहि आधारपर लिखने हेथिन दूतांग दव्यायोग नाटक। ठीक छै, उपरूपक जकरा कहै छै, है ने। तऽ ई छै महत्वपूर्ण जे एहन कोन नाटक आओर कोन ठाम भेटैए, तऽ ध्यान रखबाक अछि जे संस्कृतमे सुभट नामके एकटा कविके दूतांगद नामसँ भेटै छै। आब आउ सुभद्रा हरण, चूँकि महाकाव्य छै तऽ एकरा बारेमे आओर डिटेल्स जानै छी। सुभद्रा हरण के रचना 1933 ईस्वीमे प्रारम्भ भेल छल एवं 1938 ईस्वीमे ई समाप्त भेल। सुभद्रा हरणके रचना जे छै से प्रारम्भ भेलै 1933मे आओर समय लागि गेलै आओर 1938मे जाकऽ एकर समाप्त भेलै। धारावाहिक रूपे एकर प्रकाशन मिथिला मिहिर दरभंगासँ भेल आओर ई जे सुभद्रा हरण नाटक छै एकर प्रकाशन जे भेल छै से धारावाहिक रूपसँ मिथिला मिहिरमे भेल छनि। मिथिला मिहिर जे पत्रिका छै जे दरभंगासँ प्रकाशित होइ छल, ओहि पत्रिकामे ई मिथिला मिहिर पत्रिकामे सुभद्रा हरण नाटक, सुभद्रा हरण नाटक नहि छै, सॉरी, सुभद्रा हरण महाकाव्य जे छै से प्रकाशित भेल छल मिथिला मिहिर दरभंगासँ धारावाहिक रूपे। जेना सीरियल सब जे चलै छै धारावाहिक, ओकरे जे छै ओहि तरहसँ बेर बेर जे छै से प्रकाशित होइत रहल, जतेक ओकर दिनपर ओ प्रकाशित होइ छै, जेहन स्वरूपमे प्रकाशित होइ ओहि ढङ्गसँ एकर पुस्तकाकार प्रकाशन। लेकिन पोथीके रूपमे जे ई एलै से 1960 ईस्वीमे एलै। ठीक छै, एहिसँ पहिने ई अहाँके मिथिला मिहिर पत्रिका दरभंगासँ जे निकलैत रहै ओहिमे प्रकाशित भेल छै, लेकिन पुस्तकाकार रूपमे एकर प्रकाशन 1960 ईस्वीमे भेल। रचना कालक दृष्टिए सुभद्रा हरण मैथिलीके प्रथम महाकाव्य अछि। अगर रचना कालके दृष्टिकोणसँ बात करी तऽ सुभद्रा हरण मैथिलीके पहिल महाकाव्य हैत। ई महाकाव्य 13 सर्गमे अछि। महत्वपूर्ण अछि, सबसे महत्वपूर्ण ई बात होइ छै जे अहाँके कतेक सर्गमे ई जे महाकाव्य अछि सुभद्रा हरण से कतेक सर्गमे विभाजित अछि, तऽ ध्यान रखबाक अछि 13 सर्गमे विभाजित अछि। सुभद्रा हरण प्रकाशनक दृष्टिए द्वितीय महाकाव्य थिक। ठीक छै, सुभद्रा हरण अगर प्रकाशनके दृष्टिसँ बात करी, चूँकि बादमे प्रकाशित भेलै, 1960मे आबि कऽ प्रकाशित भेलै, तऽ ई दोसर महाकाव्य एकरा कहल जाइ छै। लेकिन पत्रिक धारावाहिको रूपमे छपलै तऽ बादमे छपलै। ठीक छै, तऽ प्रकाशनके दृष्टिसँ अगर सजाबैके लेल प्रश्नमे अबैए तऽ ध्यान रखबै जे सुभद्रा हरण दोसर नम्बर पर एतै, एकावली परिणय आगू निकलि जेतै, तऽ से ध्यान रखबाक अछि। ठीक छै, आओर रचना कालके दृष्टिसँ बात करी तऽ सुभद्रा हरण पहिने हेतै। एकर कथावस्तु महाभारतके आदि पर्वसँ लेल गेल अछि। एकर जे कथावस्तु छै से महाभारतके आदि पर्वसँ लेल गेल अछि। सुभद्रा हरणके कथावस्तु अहाँके महाभारतके आदि पर्वसँ लेल गेल अछि। एकर नायक छथिन अर्जुन आओर नायिका छथिन सुभद्रा। नायक छथिन अर्जुन आओर नायिका छथिन सुभद्रा। सुभद्रा हरणके नायक के हेथिन तऽ अर्जुन आओर नायिका के हेथिन तऽ ओ हेथिन सुभद्रा। सुभद्रा हरणके सर्गारम्भ श्रीसँ एवं समाप्त कृष्णसँ होइत अछि। सुभद्रा हरणके जे छै नायक नायिकाके नाम तऽ बुझि गेल हेबै नायक छथिन अर्जुन आओर नायिका छथिन सुभद्रा आओर एकर जे सर्गके आरम्भ होइ छै ओ सर्ग एकर आरम्भ हेतै होइ छै ने जेना 13 सर्गमे छै तऽ पहिल सर्ग दोसर सर्गके आरम्भ जे होइ छै तऽ ओ होइ छै श्रीसँ आ खतम होइ छै कृष्णसँ भऽ गेलै श्री कृष्ण। आरम्भ हेतै श्रीसँ आओर अन्त हेतै कृष्णपर। तऽ सुभद्रा हरणमे छन्द कोन कोन अइ आब से देख लेल जाय। चूँकि 13 सर्गमे छै तऽ देखियौ जे कोन कोन सर्ग छै ठीक छै। पहिल सर्ग जे छै से रूपमाला छन्दमे छै, दोसर बसन्त तिलका छन्दमे, तेसर मातृक रोलामे, चारिम हरिगीतिका मातृकमे, पाँचम द्रुत विलम्बित छन्दमे, छठम मालिनी छन्दमे आओर सातम आठम नवम जे छै हरिगीतिका छन्दमे छै। तऽ सबसँ बेसी कोन छन्दमे भेलै तऽ 3टा भेलै जे अहाँके हरिगीतिका छन्दमे छै। एकर संख्या अधिक भऽ गेल, बाँकी सब अलग अलग छै। तऽ हरिगीतिका छन्दमे सातम आठम नवम सर्ग जे छै से छै। 11ममे द्रुत विलम्बित छन्द छै आओर 12म 13ममे विविध विविध छन्द सब छै, अदर छन्द सब छै अहाँके। तऽ ध्यान रखबाक अछि जे एहिमे छन्द छै ओहिमे हरिगीतिका सबसँ बेसी छै। आगू देखल जाय, मैथिली साहित्य परिषद द्वारा हिनका साहित्य रत्नके उपाधि भेटल छनि। तऽ देखै छियै जे साहित्य रत्न मुंशी रघुनंदन दास, साहित्य रत्नाकर, सॉरी साहित्य रत्नाकर, साहित्य रत्नाकर के उपाधि हिनका मैथिली साहित्य परिषद, इहो पूछल जा सकैए जे मुंशी रघुनंदन दास के साहित्य रत्नाकर के उपाधि कतऽसँ भेटल छनि, तऽ ओ भेटल छै हिनका मैथिली साहित्य परिषद। मैथिली साहित्य परिषद द्वारा हिनका कोन उपाधि भेटल छै, तऽ ओ भेटल छै हिनका साहित्य रत्नाकर के उपाधि। साहित्य रत्नाकर के उपाधि हिनका भेटल छै। तऽ एहि तरहे हमसब आइ देखलहुँ मुंशी रघुनंदन दासक विषयमे संक्षिप्त जानकारी। अपने लोकनि एकरा देखू, नीक लागे तऽ वीडियोके लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ लिअ ताकि अगिला वीडियो अहाँके समय पर पहुँच पहिने भेट जाय आओर बेल आइकनके दबा देबै जाहिसँ कि अहाँके सबसँ पहिने वीडियो उपलब्ध भऽ जायत। तऽ एहि तरहे जे छै से वीडियो अहाँके उपलब्ध होइत रहत। अहाँ सबसँ रिक्वेस्ट अछि जे लाइक सब्सक्राइब शेयर वगैरह कऽ देल जाय। धन्यवाद।